रिटायर भेला तऽ 15 वर्ष भऽ गेल हेतै। जी, 15 वर्ष ऊपर भऽ गेलै। ऊपर भऽ गेलै। ओ रिटायर लाइफ, चूँकि अपने जते दिन शिक्षक रहलियै, यद्दू कहासनके इसकुलके हेड मास्टर, एकर बाद जे छै से शिक्षकमे सब दिन देता, सब दिन मीटिंग, सब दिन अथी होइत रहै छै, ओ समयके केना याद करबै? देखल जाओ, हम बीतल के भूलि जाइ छी। वर्तमान की हम ओहिपर ध्यान दै छी। जी जी हमर भविष्यके दुआरे नहि। तऽ हम अपन देखलियै जे हमर जे ई जे इनफॉर्मल एजुकेशन है, ओहिसँ हम रिटायरमेंट भऽ गेलै, लेकिन हमरा अपना ई अनुभव है जे शिक्षा एहन है जे लॉन्ग लाइफ है। जीवन पर्यंत जब तक जिंदा छी तब तक सीखैके है। आदमी कोइ परिपूर्ण नहि छै जे सीख लेली, मास्टर भऽ गेली या विद्वान भऽ गेली या भऽ गेल पूरा। नहि, हमर अपन सोच है कि जे हम जब तक जिंदा छी किछु ने किछु सीखी। तऽ ताहि लेल हम खास कऽ कऽ रिटायर्ड जीवनके बाद नॉन फॉर्मल एजुकेशन, अर्थात एकरा कहै कि जे वैकल्पिक सिखाइके जे मार्ग सब छै, जी जी जेना खेल दे सिखने केन्द्र भेलै, गृहिणी शिक्षा भेलै, अन्य बाल विकास, अन्य शिक्षा सब जे छै, ताहि माध्यममे ताहि तरफ हम अपन जीवनके मोड़ देलियै।